चांगचुन सिटी रे प्रबल स्नो पड़ी आ स्नो सहित मुझे गोटे भिडटे नहीं जाइए। चांगचुनटा हूँ जिलिन कैपिटल माने आमे रोचु जिलिन प्रोविंस रे आ जिलिन रो कैपिटल हूँ चांगचुन जोटि माने एडा न्यू ईयर चाइनीज न्यू ईयर फर्स्ट 3 डेज हेले किछि स्नो किछि नाही नॉर्मल अछि। बाकी लास्ट डे जो दिन आमे माने चेकआउट करथिलु ना से दिन प्रबल स्नो माने रास्ता रे चलेबा पय माने बिल्कुल प्लेस ही नाही। गाड़ी गुडा देखुछत ना सब कार गुडा रे माने स्नो रे भर्ती हे जाइछे आ मो पुओ सेठी बसिकी खेलुची। एटा कोन कि माने फ्रेश स्नो ना फ्रेश स्नो रे आमे बसिकी खेली परिबा आ स्नोटा किछि दिन परे सेटा कोन माने टिके माने से खरा को पूरा तरल जाई कि सेटा माने टिके खराब हे जाए आ मो पुओ एटे बहुत एन्जॉय करूची। माने हमको इंडिया रे स्नो एते मिलेनी माने काश्मीर एपट साइड स्नो बहुत पड़े आ आमे जोठी रहउछु ओडिसा रे एते स्नो केबे पड़ेनी आ सेति पय बोली म ताको बहुत खेलिबा को भी एठी दउची। आ वीडियोटी जदि पसंद आसला एमिति नुवा कंटेंट वीडियो देखिबा पय चाहउछथि ताहले प्लीज मो चैनल को सब्सक्राइब करंतु आ लाइक